देखलियै ने राहुल, आब हमर प्रेम में इतने फंसी गेल अछि जे हम जे कहब सहिए करत। सच में ओ तऽ तोहरा पर अनहर विश्वास करैत अछि। बेटी, आइ लोक तोरा देखे आबि रहल छथि, तैयार भइ जा बेटी। समाजक मान सम्मान सेहो जरूरी होइत अछि। ठीक अछि पापा, जे अहाँ उचित बुझी। सुनू ने राहुल, हमरा एकटा नयका आईफोन चाही। आईफोन की चीज अछि, अहाँ लेल तऽ अपन जानो देब। दूर पागल। पापा, कॉलेज में जरूरी फीस जमा करबाक अछि, 2 लाख टका चाही। 2 लाख? बेटा, बहुत पैघ रकम अछि, मुदा व्यवस्था करैत छी। धन्यवाद पापा। ई हार बेची दिया, हमर बेटाक पढ़ैसँ पैघ कोनो गहना नहि। बेटा पढ़ी लिखी सफल होयत, फेर सबटा घुरी आबि जायत। नमस्कार। बेटी, तोहर नाम की अछि? हमर नाम पूजा अछि। हमरा ई लड़की बहुत पसीन आयल। हमरो पूजा बहुत नीक लागल। भगवानक कृपासन हमर बेटीक बियाह तय भए गेल। भगवान समा बस एतबे। वाह राहुल, अहाँ सचमे हमर बहुत ख्याल रखैत छी। अहाँ खुशी में हमर खुशी अछि।